अरे बौआ। हँ। दूध आनल कहलियौ तिला सकेला से, अरे आनि देली? जा, नहि, बिसरि गेलियै। अरे तोरा एते नॉलेज नहि छौ? तिला सकेला पाबनि महानमे दूध भेटैत रहै छै। हँ, महीँसके दही तऽ महीँसेके ने शुद्ध होइ छै, खायमे नीक होइ छै, गब्बर गब्बर जे खाइ छी से कतऽसँ एतै? हँ, यादव जीके हम 350 रुपया दऽ के एलियै भोरे। हम तोरा कहि देलियै, तू जाइ छी ड्यूटी आ तू लऽ अबी। हँ, से तोरा ओते ओहरे लायल भेलौ? बिसरि आँय? गेलियै। बिसरि गेलियै? हँ, कते तोरा हम झेलियौ तोरा। हँ, एकटा काज कोइ से कहियो कऽ देला हमरा? हँ, एते बड़का कऽ देलियौ हन। हँ, एकोटा काज कऽ देला कहियो? सब्जी कह। आनि देने छलहुँ। कोन सब्जी आनि दै छलै? चौक से। हँ, ओ सब ओहो माने घटिया सब्जी आनि दै छलै। हँ, देलियै 100 रुपैआ तऽ आनि कऽ देला 30 रुपैआके सब्जी। 100 रुपैआ हारा मने खतम कऽ कऽ चलि एला। हँ, ओहिके बादो कोनो काज केला हन जीवनमे कहियो? कह। हँ, हम हाट बाजार दुनियादारी कमा कऽ आउ, ओते थाकि कऽ आउ, मरि कऽ आउ, हँ, एकटा काज तोरा कहलहुँ से नहि भेलौ। हँ, अखन जे माय कहबै जाकऽ तऽ माय हमरे पर ने लोली हेतौ तोहर। हँ, से कह, कते तोरा छोड़ू ने। झेलियौ? नहि हेतै तऽ आब डिब्बे वाला लऽ लेबै दही। डिब्बे वाला लऽ लेबी? हँ। हँ, डिब्बा वाला लऽ कऽ फिर झगड़ा तऽ हमरे से ने करत? हँ, ओ साफ समगर नालायक के नालायक भऽ गेल है। हँ।